To my new blog video. तऽ अहाँ सबके फेरसँ हम जायवला छी एगो बर्थडे में, तऽ कियाकि हमरा तऽ नाता नहि मिलल छल, तऽ फेर हम हरिओम तरफ से जाइ छी। तऽ देखियौ, हरिओम हैया यऽ। हरिओम, कथी लऽ कऽ जाइ छी गिफ्ट में यौ? पालक पनीर, पालक पालक पनीर। हैया पालक पनीर लऽ कऽ कम जाइए। बजट में बढ़िया काम। और देखियौ अंजलि। अंजलि, तू जाइ छी बर्थडे में? हाँ? हम बर्थडे में जाइ छियै। हैया मोबाइल। हमरा सब अकेले नहि जाइ छी, तऽ हमरा साथ में बहुते गोरा यऽ। हरिओम यऽ, देखियौ कते आदमी यऽ। ये अनमोल बेटा। तो अनमोल, इधर देखो, हाय बोलो तो, हाय तो हाय बोलो ना रे। ये कृष्णा जी, तो कृष्णा। हाय बोल दो, हाय बोल दो, हाय बोल दो। तो कृष्णा, कुछ कहला चाहे छी? हम कहै लए जाइ छियै धिया पुता सबके आइ बर्थडे छै, बुझलह? तऽ वएह बर्थडे में जेबै हम केक खाय लए। तू खेबह तऽ आबि जा। देख सकै छी कि हम अनमोल के कहलू हाय बोल दियो, नहीं तऽ हाय कर दियो, तऽ नहीं करलक, लेकिन बर्थडे में बहुत बड़का गिफ्ट लऽ के जा रहल यऽ। देखियो, हाय करू। हाय कर दो रे अनमोल इस बार। देखो, एहि बेर तऽ अनमोलो हाय कर देलक, कियाकि हमरा सब ब्लॉग बनबै छी तऽ एकरा पता चलि गेलै कि हाय कर देलक। एगो सुनबै वाला ये बाबा के आवाज में एगो गाना। पहले कॉमेडी सुनायब, तकर बाद गाना सुनायब। तऽ सुनाउ तो यौ कृष्णा जी, पहले कॉमेडी। कॉमेडी सुनेबौ? हाँ। कनी चल ने, हमहूँ चलै छियै। आ डूबे जल जल संगे आ बैर गेलो हरिया में, ए डार्लिंग ओका बोका गरे जला बाबा गेल हरिया में। एगो गानो गाबि दियौ। काटल जाटा केक, बाटल जाटा मिठाई हो, अरे डेढ़ बानी ढेर ढेर जन्मदिन के बधाई हो। ककरा बढ़िया लगल और कमेंट करू। कमेंट करला से बाद नहीं चलत और शेयरो कर देबै। रब हंसता हुआ रखे तुमको, तुम तो हंसने की आदी हो। रहल छी, एकरे बर्थडे भऽ गेल। एकर मम्मी भऽ गेल, एकर दादी भऽ गेल और साइड में देखै छियै एकर मामा सब आबि के खड़ा भेल और देखियौ बच्चा पार्टी सब कते आयल ये बर्थडे विश करे के लेल। एकरो देखियौ सब आदमी कते मस्ती में ये। ई भऽ गेल कृष्णा जी, पंकज जी, देखियौ कते मस्ती कर रहल छै सब आदमी बर्थडे विश करे के लेल। केक तऽ कटि गेल, लेकिन देखियौ बच्चा पार्टी सब हल्ला गुल्ला कते करैया बैलून फोड़े के लेल। सब देखियौ केना केना कर रहल छै। आर देखियौ, देखियौ केना कर रहल छै बच्चा पर। कृष्णा, अनमोल, देखियौ इहो सब एहिमे शामिल होइके लेल चाही, लेकिन साइड भऽ गेल। और साक्षी के मम्मी देखियौ कते मुस्कान दऽ रहल छै। बच्चा सब जे करै छै ने, केको लगा देलक। तऽ साक्षी के मम्मी अपन मामा सबके केक लगेलक, लेकिन नहि लगा रहल यऽ, लेकिन अंदर चलि गेल। आब देखियौ कृष्णा जी के केक लगा रहल यऽ, ओकर बाद अनमोलो जी के केक लगायत। तनी ऊपर को के लगाबियो ने। देखियौ, अनमोल जी के केक लगबै के चक्कर में हैप्पी बर्थडे वाला अनमोल बैनर पर लगा देला। आब अनमोल जी के केक लगा रहल यऽ। आब हमरो लगा रहल यऽ। तो देख सकै छी हरिओम बर्थडे के ओकरा और लेकिन गिफ्ट लऽ रहल यऽ अपना, लेकिन लऽ के तऽ नहि आयल गिफ्ट, लेकिन गिफ्ट लऽ रहल यऽ। हम तऽ गिफ्ट नहि देलहुँ, लेकिन गिफ्ट आब लऽ हम के जा देख रहल छी सब देखियौ। आदमी नाश्ता लगा रहल छै। नाश्ता के बाद नाश्ता दे के सब आदमी के।